लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। 11म दिनके कथा अइ। आब एकटा कथा अपने सबके एकटा सूचना दै छी जे एहि बेर 13 दिनके जे छथि से मधुश्रावणी अइ, तऽ 12म दिनके कथा दिन 12म दिनमे 11म 12म 2टा कथा हैत। 12म दिनमे एकटा हैत दहीके आ चनाइ बरसीके, एकटा हैत अथी बाल बसन्तक 12म दिनके कथामे। आ 11म दिनके कथा अइ ए संध्याके विवाह अइ आ लिलीके जन्म आ लिलीके विवाह अइ, से सुनू। जहन महादेव गौरीके संग विवाह कऽ लेलखिन हँ तऽ आब कहलखिन हँ कि जे कनिक दिन बितलनि हँ तऽ गौरी चलि महादेव चलि गेलखिन हँ कतहु तीर्थ करऽ लेल। तीर्थ करिते करिते गेलखिन हँ आ संध्यासँ विवाह कऽ लेलखिन हँ। महादेवके अथीके हिमालयके तऽ 5 बेटीके महादेवेसँ विवाह होइ छनि। छोटकी बेटी बेटी जे छनि से संध्या छनि, संध्या सची हुनके विवाह कऽ लेलखिन हँ महादेव। गौरी सबतरि तकलखिन हँ, हुनका कतहु नहि भेटलखिन हँ। हुनका बड्ड चिन्ता भेलनि जे महादेव कहाँ चलि गेलखिन, महादेव कहाँ चलि गेलखिन। अमो ढेकार भऽ कऽ बड्ड कनै छथिन। बादमे हुनका पता चललनि हँ जे ओ गेलखिन हँ संध्यासँ विवाह करऽके लेल हमरा छोटकी बहिनसँ सच्चीसँ। बड्ड कनलखिन, बड्ड भोकरि भोकरि कऽ कनै छथिन, माथ कपार पटकि पटकि कऽ कनै छथिन। जहन माथपर कपार पटकि कऽ भोकरि कऽ कनलखिन हँ तऽ हुनका देहसँ पसीना खसऽ लगलनि हँ। पसीना भेलनि, बड्ड मैल छूटऽ लगलनि। ओ मैलके सबटा छोड़ा लेलखिन हँ गौरी आ जाकऽ एकटा साँपके आकार बना कऽ आब बाटपर धऽ देलखिन हँ। जाहि रास्तेसँ महादेव अयथिन ओहि रास्तेपर धऽ देलखिन हँ। महादेव एलखिन हँ, देखलखिन हँ गौरीके मैलके साँपक आकार बनल छनि, ओहिमे प्राण प्रतिष्ठा धऽ देलखिन हँ। मुँह भऽ गेलै मनुखक सनके आ देह भऽ गेलनि हँ पूरा साँप सनके। ई हिनकर नाम पड़ि गेलनि हँ लिली। गौरीके कहै छथिन अहाँ किया कनै छी, लिलीके खेलाबऽके लेल कन्या लेलहुँ हँ, अहाँ किया क्यों चिन्ता करै छी, अहाँ हँसू। जोरसँ हँसऽ लगलखिन हँ माता गौरी। गेलखिन हँ आँगनमे, संध्याके कहै छथिन कि तोहर की नाम छौ? कहलखिन हमर नाम अइ संध्या सची, अहाँके बहिन छी छोट, हम अहाँके नौरिन बनि कऽ रहब, हम लिलीके खेलायब, अहाँ ओहि लए नहि चिन्ता करू, जुनि चिन्ता करू। फेर कनि दिन बितलनि, लिली कनि बड़का भेलखिन। नाहर राजाके 100 बेटा रहनि। एकटा जे बड़का जे रहनि से बौरसी रहथिन। बौरसी जे रहथिन से बड़ा कनि अयास बाज सनके। चनाइ जे रहथिन, जे चनाइके जे दही होइए से चनाइ रहथिन छोटका, ओ बड़ देवता रहथिन। ओ बौरसी कहलखिन हमरा केओ नौकरी राखब, नौकरी राखब। महादेव कहलखिन कि जे रे से हमरा घरमे रहि जो नौकर, हमरा लिलीके खेलबिहे। कोन काज छै तऽ लिलीके खेलो, घूमो फिरो, इसकुल सलाह रख। कहलखिन ठीक छै। लिलीके आब खेलाबऽ लगलखिन, राखऽ लगलखिन। लिली विवाहक जोग जवान भऽ गेलखिन। लिली हुनकासँ प्रेम करऽ लगलखिन बरसीसँ। हुनका बड्ड नीक बरसी लगन, हुनका ठठी ठट्ठा मजाक हँसी ठट्ठा सब करथिन। एक दिन महादेव कहलखिन रे एम्हर सुन, की कहै छी तऽ जो हिनका धर्मक कुण्डमे नहा दिहे आ सोहागक कुण्डमे औँठा बुरका कऽ लऽ अबिहे। कहलखिन अच्छा ठीक छै। गेलखिन धर्मक कुण्डमे, हुनका औँठा बुरका देलखिन, सोहागक कुण्डमे नहा देलखिन। तऽ आब देखै छियै ने दैसन भाग लिली सन सोहाग। लिलीके बड्ड सोहाग छनि, हुनका घरवलाके बड्ड प्रेम भेटै छनि, बड्ड प्यार करै छनि, बड्ड सोहाग छनि। महादेवक बेटी छथिन बौरसी, बड्ड प्रेम करै छथिन। जहन लिली विवाहक जोग भेलखिन तऽ कहलखिन आब लिलीके विवाह कऽ दिअ। कहलखिन कि बाप महादेव गेलखिन बर ताकऽ लए। लिली कहलखिन हमरा बर नहि जाउ ताकऽ, से हम बरसिएसँ बियाह करब, बरसिएके चाहै छी। ठीक छै, मस्त हुनकर विवाह दान भऽ गेलनि, चलि गेलखिन लऽ कऽ। एम्हर तऽ ई कथा भऽ गेल। आब गौरीके एक दिन महादेव कहलखिन हे गौरी, सब देवताके निमंत्रण दै छी, से अहाँ भानस तैयार करू, 56 व्यंजन बनाउ, 56 प्रकार बनाउ, सब देवताके हम निमंत्रण देब। कहलखिन ठीक छै। 56 व्यंजन बनेने रहथि, ओ नोत देलथि ब्रह्मा विष्णु महेश चंद्र सूर्य वरुण इंद्र धर्मराज सबक नोत देलखिन। कहलखिन ठीक छै। गौरीके जहन सबटा भानस भऽ गेल तऽ कहलखिन हे गौरी भानस भऽ गेल? कहलखिन हँ हमर सब भानस भऽ गेल, आब सबके बजा लेबियन। कहलखिन ठीक छै बजा लेबै। सबके बजा कऽ लऽ एलखिन। आब जखने बजा कऽ लऽ एलखिन, महादेव पूजा करैत रहथिन, हुनकर ध्यान टुटलनि, सबक बजा कऽ लऽ एलखिन। कहलखिन गौरी आब पानि पीढ़ी सब लगाउ। कहलखिन ठीक छै। जखने पानि पीढ़ी लगाबऽके टाइम हुनका तते जोरसँ लैट्रिन लगलनि, तते जोरसँ हुनका पैखाना लगलनि, आब कोन उपाय करथिन, आब कहाँ जाउ नहि जाउ तकर कोनो ठेकाना नहि। हुनका किछु नहि फुरलनि, चूल्हि पाछूमे लैट्रिन कऽ कऽ माटिके ढाकनसँ झाँपि देलखिन। जहन माटिके ढाकनसँ झँपा गेलैए तऽ गौरी जे छथिन से अपन झाँपि देलखिन, भोजन सबके लगा देलखिन, सब देवताके पानि पीढ़ी भोजन लगा देलखिन। जहन सब चीज बटा गेलै तब महादेव कहै छथिन हे गौरी एकटा बात कहू, हमरासँ की चोरेने छी? कहाँ किछु चोरेने छी? महादेव अहाँ किया ओना बजै छी? अइ ढाकन तोरमे की अइ? हे कहाँ किछु छै, अहाँके बड़ चालि कुचालि, कहाँ किछु छै। आब ओ तऽ लाजे कठौत होथिन जे हम तऽ लैट्रिन कऽ देलियै ओहि तरमे, हम कोन जवाब दियनि महादेवके। कहै छथिन अहाँ हमरासँ कोनो चीज चोरेने छी। कहलखिन हम नहि चोरेने छी, अहाँ ओना किया करै छी, हम किछु नहि चोरेने छी। नहि ये गौरी, अहाँ जरूर किछु चोरेने छी, हमरासँ बाँचिकऽ नहि खाउ, नहि किछु चोरेने छी। आब तऽ ओ लाजे कठौत होथिन जे आब हम कोन जवाब हिनका दियनि, बाप रे एना किया करै छथिन, कोन जवाब दियनि। कहलखिन जाउ जाउ ढाकन उघारू। ढाकन उघारै छै तऽ देखै छै तऽ या मोटके हरियर कंचन मुरइ भेल मूर। कहलखिन मृतभुवनमे ई मुरइ भेल मूर भेल, मृतभुवनमे एकर लोक तरकारी बनेता खेता, साग एकर खेता, जे मुड़ी दिससँ खेता ओ पदाइन नहि महकतनि, किछु दिससँ खेता हुनका ढेकारो जे हेतनि से पदाइने हेतनि, मुड़ी दिससँ खेता हुनका ढेकार नहि हेतनि पदाइन सनके। से ई आब जाउ एकरा धो पोछू, एकरा नीकसँ सोरि तोड़ि तोड़ि दियौ आ नीकसँ धो कऽ काटि कऽ हमरा सबके दिअ। आब तऽ गौरी बड लाज भेलखिन, धो पोछि कऽ काटि कऽ हुनका देलखिन। कहलखिन साग राखि लिअ, भूजि लेब काल्हि खन। कहलखिन कि ई जे बिना धोने खेथिन तऽ गौरी दाइके पैखाना रहतनि, धो कऽ खेथिन तऽ मुरइ रहतनि, मूर रहतनि। ई मृतभुवनके लेल ई हम देलहुँ हँ, हम सब गोटा कऽ कऽ मनन कऽ कऽ एकरा आविष्कार केलहुँ हँ मृतभुवनके लेल। अपने सब ई मृतभुवनमे एकर सबके सब्जी बनत, ई सब चढ़त, ई अशुद्ध नहि मानल जायत, ई चढ़बो करत, एकर ढेकार खाली होइए ओहन तऽ मुड़ी दिससँ खायब तऽ ढेकार नहि हैत। मुरइके एहिना कऽ कऽ से जन्म भेलनि। एम्हर संध्याके विवाह भेलनि। 11वां दिनके कथा इएह छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, जरूर लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी।